ये भौजी। की? कैला हमरा एते तरसबै छियै? अहाँ की बात करै छी अहाँ? भोर से अहाँके मक्खन लगबै छियै, अहाँ सुनै नहि छियै। अहाँके बहिन आयल, कनि सेटिंग लगा दू ने। अच्छा, तऽ ई बात छै। हमर बहिना के तऽ पुछबो ने करत, जाओ दोस्त। हे हे भौजी, हे एहन बात नहि कहू। अहाँ बहिन से बहुते दिन से मन छी लगेने। अच्छा, हम कोशिश करबै। जाओ, बर्तन मारि जाओ, पहिले जाओ। अहाँ कहै छी बर्तन धो देला, अहाँके तऽ जे कहबै काम से हम कऽ देब। भले कपड़ा कहबै धो ला, कपड़ो धो देब। अहाँके सेटिंग लगा देब। ठीक है, हमरा लगाइए देब, हम जाउ। अबै छी काम कऽ कऽ। एकरा से हम काम करा लै छियै। हमर बहिन एकरा पूछतै, कहाँ हमर बहिन हाई फाई है, कहाँ कतऽ से ई काली करिक बा। अच्छा, मन लगे हो ने? हाँ गे दीदी, बड़ नीक लगे। तोरा लए नहि मन लगतै तऽ केकरा लए मन लगतै? अच्छा, बड़ मन लगे। हाँ। हाँ। अच्छा, तोरा हम 6 महीना नहीं जा देब। मम्मी से बात करे छियै कि हम नहीं जा देबो, 6 महीना ही जरो। अच्छा से दुनू बहिनी बढ़िया से तोरा जे साड़ी सिए कऽ देबो की। हमर वो भी हमर देवर तोरा लाइन मारैत रहो। हाँ, जब से तू एली तऽ बर्तन मारि दे, अंगना घर बाहर दे, कपड़ा खींच दे। जब से तू एली, हमरा एकटा काम नहि हमर देवर करै छलै। तऽ मतलब तोरा पर फिदा हो। अच्छा। तोहर की ख्याल हो? गे दीदी, एकरा से तू किया काम करबाबै छी? एकरा से काम करबै हमरा बहुते नीक लागैया। हमरा नहि अच्छा लगे। हम अच्छा। एलियौ ने, हम कऽ देबो सब काम। तोरा तऽ बड़ दया आबै छौ। हमरा लगैया कि तोरो हमरा देवर से प्यार भऽ गेलौ। अच्छा, कोई बात नहीं, हम सेटिंग करा देबो, ठीक नहीं है? हम एलियौ ने तऽ हम कऽ देबो, ओकरा नहि कर। ठीक है। हाँ, तेहा कह दी हमरा देवर जी के काम। अच्छा, हम कनी देखे छी, बाहर में बैसल रहो की। ठीक है। ठीक है। नीक लगै छलैया। सॉरी, कते लेट भऽ गेलै दीदी, तऽ हमरा पर बड़ ए, कथी नहि बसतै, चलू ने। हँ, देखबै, बजतै तब अहींके हम देखै आबू। अते लेट फोन केला, तोर उठबै छलियै, अहाँ किया ने फोन उठबै छियै? ए, बाजार गेल छलियै, ओहि दुआरे टाइम लागि गेलै। तोरा नहि पता हो बाजार में कते भीड़ होइ छै से? तऽ बाजार तू गेलियै, कहबो नहि केलियै। अते अंदेशा हमरा होइ छल। किया डर होइ छौ? डर नहि हेतै? जवान जुआन छी, कुछो भऽ जेतौ। कथी लेलही बा? ए, देखी ने कथी लेलियै। अंकुश के शर्ट लेलियै। शर्ट के लेल? शर्ट लेलियै अंकुश ले? हाँ, नीक है, कह ने। हाँ, तऽ बड़ नीक, लेकिन हमरा ला कुछो नेने एकटा। ले ना, तोरा बाद में नेने एबो। ए, हमरा बाद में, अंकुश ले शर्ट। बाप रे बाप, बड प्यार दुनू के चले छै आइ तोरो काल्हि। ला नेने एबो। हमरा अपने छै दैया। ले, एकरा ले, हमरा देवर जी ले ले शर्ट। ठीक है, बैस थाई के लेबै, हम चाय बनबै छी के। ठीक है। ठीक छै। ठीक है अंकुश, हम चलि जायब अब काल्हि। चलि जेबै अहाँ? हमरा तऽ कहबो नहि केलियै अहाँ। बहुते दिन भऽ गेलै, मम्मी पापा अकेले हेतै, खाना बना के फेन दै के ना बहुते दिक्कत होइत हेतै। अहाँ चलि जेबै तऽ हमरा मोनो नहि लगत। की हेतै, फेनो एबै। देखै छियै कते दिन भऽ गेलै। ठीक है, तऽ जा। ठीक है, फोन पर तऽ बात हेबे हेतै कि नहि? ठीक। टेंशन नहि लिअ। हमरो केना एक महीना बीत गेलै, हमरो मन नहि लगतै। ठीक है, मोबाइल पर तऽ बात हेबे हेतै ने। हमरो नहि नीक लगतै, बुझलियै, अहाँ बिना। एक ठीक। महीना केना के बीत गेलै, की कहू। लेकिन कोइ बात नहि, टेंशन नहि लेब, फोन पर बात हेबे हेतै। ठीक है, फोन तोन लेकिन करिते रहो, हमरा मोन नहि लगत। की बात होइ छै दुनू में? नहि कतौ भौजी। चलिए। कंचन कहना जाय है क। तऽ कंचन जेतै तऽ सब दिन एही जे रहतै? मम्मी अकेले छै। मम्मी छलै फोन केने हमरा से भेज देला, काल्हि खिना जेतै। ठीक है तऽ। किया, कोनो प्रॉब्लम? नहि नहि। कोनो प्रॉब्लम है तऽ बता दिअ। नहि नहि। हाँ, तऽ चाय पियू।